एहिजो सब चीज तैयारी भऽ गेलै आ जेकर काम छलै भाड़ा बर्तन लाबऽ के से पछुआइले हब। तो ये कखनी एतै देखियौ न। अहाँ भरो बर्तन केहन के विश्वास पर राख देलियै से। हे उ सब ने रसिया रसिया के आबै उ सब कहलकै चट्टे लऽ के एबै तब न छोड़ि देलियै। देखू ना नहीं भाड़ा बर्तन लऽ के अबे आ पैसो देने आधे। ए त आधा देले पैसा न त आधे खाहू लागी देबै। ये दीदी ओना में तऽ अन्हारो भऽ जेतै आ हम अपना सास ससुर से झगड़ा कऽ के आयल छी, राति जब भऽ जेतै ने तऽ हमरा घरो में नहि ढुकऽ देतै। दुर्जा तोहर सास ससुर न कोनो शुभ काम में बाधे बनैत रहै छौ। आ ये दीदी तऽ गार्जियन है तऽ ककरो भी टेंशन रहतै लागल ने घर में। तऽ हमरा सबके सास ससुर न है, नया साल में केने पिकनिक मनबै है। आ ओहो खाय में गाड़िया रहतै एकर सास ससुर कथी ले लू आबे। हां। ओना कला बजै छै सबके केना रोजगार बजतै? आ बनि जे जेतै ने एकर सास ससुर दौगल। अच्छा छोड़ा छोड़ा छोड़ा, हलाल हलाल बनावा उ सब कखन होती भाड़ा बर्तन लगे देखी ना। गदिया गई चोटो लगा टूटबो न करैत रहै ला, करची में खाली कांटे रहै है कन आ बाटे गड़ैत रहै है। ये दीदी कहना कथी कहै छा? प्याज नहीं बेसी से काटो तब हाँ। भुजला हुआ निकालब। काटते तो छियै, पहले बर्तन लगे आती तब ना, खाली प्याज कटला से माउसे पर पटिया लेला से होता है। ये फोन दीदी करियो ना, मोबाइल नहीं है। ए फोन हम नहीं जाची कर अपने ही होते। मणिपुर वाली दीदी के लगे जेना बुझा अपना सबके बनाबे नहीं आबे माउस तेहने बजे। तो बनाओ ना माउस तो उहे बनत यहाँ बड़ा बोली। हां कनका कह दियो गे my गे प्याज से बनबा के ढंगे नहीं है आबे के बांसे हे बड़ तू सब झगड़ा करम में लागे रहै छै तू। आइ खुशी के दिन सब खुशी करू, झगड़ा लड़ाई नहीं करू। कोई ना अपना अपनी के झगड़ा करी जाय जाओ। आई कहां करै छियै झगड़ा भौजी, खाली अहाँ के हमरे पर ध्यान हवा। आ ये नंदनी हमरा अहाँ पर कला ध्यान रहतै, अहाँ झगड़ा करू आ कुछो करू हमरा कथी जाय है। गई दैया आई जा बुझाई पिकनिक मनावा कम आ झगड़ा के बखान करी ज्यादा, चुपचाप काम करू तो। हम अपन काम करते छियै दीदी, ओकरा आर के समझा दियो पहिले। जल्दी जल्दी चल, बड़ा लेट भ गेल है। जल्दी जल्दी ने दाई दी त तथी लेट दाई थिए। लेट से एक तो 150 रुपया दिले से 400 फाट में आ ऊपर से बजबो करे छै, चल जल्दी। देथी थाल फाट दिया बात नहीं तल देल तो रुपया तो तो हम न देली हुआ। बाप रे बाप, ई 150 जना 150 करोड़ दे देले बुझाई। अरे आधो किलो पाभरो मांस के दाम हौ। पावलो मांस के दाम न ते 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 जतबे थबु तेतबे न देबो। रे सा चल चल चुपचाप चल। नहीं तो थब थब माने हमरे बता देने थे, अब बुद्धि थी थी हम हिलो थी। नहीं नहीं हम खालिए हाथ जा रहल छी, कड़ाही अथी है अलुआ है ई कोदारी। तई दे तू हमरा पर दोल से नहीं बोल। त केकरा पर बोलू? कोई काम नहीं करबी तू आ खैबो करबी एक ढकिया के। काम नहीं करे थी हम बहुत काम करे। चल भाई चल, हम लेके जाबो ना तो 150 रुपया खत्म हो जातू तोहर। खैबे के देबे पड़तौ। दूर छोड़ ना ले जो ओहो 150 हो ना से सधा देबो। ए तहाँ दुनी थदा लेती, दोनों थार तेना थदा लेती देती थी अपने मने थदा लेबी तो। रे भाई तोरा खानदान से ना लगी छी, तोर बाबो होने वा तोर बाप। चल चुपचाप चल। ताल नहीं अपना पे पलू तू तो तल। जल्दी जल्दी आना। लहसुनो तो थुरु ये कोई अहाँ थुरु तो ये हम जरना तोरे छी। आना। पहिला देखियो पान सकार की ओकरा हाथी के जाता ही गोर में बनायल न चलाई आ छै। यार बड़ सबेरे नहीं चल एलियै। गई दैया देख ली आए भाड़ा बर्तन के ये ना पटकई है। थप के के खूब के भला बल तनी तो पता ही देली। दाम ना त केना कके फेंक देलियै पहिला। आ जेना लगी अपना बाबू के धोती ओढ़ के चढ़ाली जते चढ़ाई। हां ये ओने लगे। हाय चुप ना, केहन आदमी के जे कहै छौ ना जे उ सीधे छिपा लोटा पटक दो त नदी एगार भ जेतो। थाल के बेटी तन अनु बाबू ते उलते ते लेल थी ई अपना मताली ते उलते नहीं आइल है। अहाँ सब कहला बिन मतलब के कहा कही कहले। अरे आ तू उ सब कह देती त की भ गेलै? तेला तती ते हे अहीं सब नहीं बाजू नहीं जानी ये हम सब गलती कर लेलिया जे एते मौगी में दुगो मर्दावा के शामिल कर लेलिया। हे भौजी पैसो कम दे। एना केला बजी छी, हम त 400 देबे केलिए, हे 750 देलक। त उहे 150 देल त ओ ते लखा गेल। हम हमर फाट दे, हमने जरबे फाट दे। ए पहिला तू यार फाट कत से आइन के सामान सार हम थबे तोड़ तार देबो हम तई देती हो। तोड़ियो त पहिले। ये ई तो रहवा से मुंह नहीं लगाओ। पिकनिक मनावे आयल छी कि यहाँ युद्ध करे आयल छी? लाश गिरवाबै। हे ये छोड़ू लो हाथ ताज पजारू त ठरुआ आयल छी ठरकी महाराज लेखा। ए यहाँ सब के होते हम सब पजार भी हां पजार खाय वाला ये भाई लो के दौड़ते। हो आधा पैसा देले लाओ लाओ बट्टा में पानी लाओ लालिए अथी प्याज सब चीज सरलाही वाली सलाई लाओ। अहाँ सब बनाओ ना तले हम सब ओइला बैठी छी बंद। हां हां मेहमान छी देबो अगाड़ी में हुरा लागी। ले थुतरा ताले हम अबै छी धाला फिलते। जो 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 कतऽ जाइ छ? धारा फिले जाइ थियो। रे झाड़ा फिरे जइबे कहू सब जे खा लेतू पूरा तब। हाँ थे तो बात था ये तल हो, आ धाला पी लेबी तब न बहुते हम थबै। एना कर त हम तबे बैठे जे तू या जल्दी जरा फिर के या। तेनते जाती झाला फिरले दो न किनका फिर के ये दो। ए ए ए बुढ़वा 150 रुपया एकर पोता देले ई बुढ़बो चलायल। ये हम देखे लगी माथरे एलिए हमर पोता नहीं देखे छी झगड़ा कल जही जतर त हम कल जाके कनिका देख दै छी ओहि लगी ओहिसे त हम वैष्णव आदमी छी नहीं मालूम हौ। ए वैष्णव आदमी है। बैठा ना दे कोई बात नहीं सुखरा बैठा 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 बाबा बैठा बैठा दियो ना ओई कथा पटिया पर। ठीक है ले चाहे तू सब काम कर। हां बैठा ना साइड में बाबा। ओती है हमरे बैठे छी हम कन्या से। ये सब काम करे अहाँ मोबाइल चलबै छी गिरथाइन जी का काम करू ना। आ हम सब ओतऽ खाम से तो लहसुन छोड़ै छियै। अहाँ चुप बड़ा अहाँ लहसुन छोड़ै छी हम प्याज कटली से ना। है चुप ना तू सब बड़ी बात के पताबैत रहै छा। दीदी नहीं देखै छी मोबाइल चलबै से अहाँ बड़ा बोलै छी से। नहीं काम है धंधा तो अपन मोबाइलो चलबी टिकटॉक को त बनतै कि ने तब ना दुनिया जानती जे छनरपुर वाली साहब पिकनिक मनाबै आइल है। ए वीडियो तोरा तर बनाबो। हमरा एगो घीच लेब एगो हमरो घीच। कैला बाप मोबाइल किन कनी देने। हां हड्डी के दस बउआ मिनट झगड़ा करे जी एगो दुगो पका दिता त आलू दिया कहलिया बुढ़वा सनाय के गेल है आलू लऽ के आबे माछ के भोज में। कनिया गलती बजा गेलै या हम तऽ घरे से खाइए के आयल छियै। थोड़ा ओने मिस्टेक हो जाइ छौ खाए के मन की खाइ छौ नहीं केहन बात करै छै बउआ कंटियो लेने छियै हम। हमरा लगै बुझाइ बुढ़वा खाइ माछ। ए चुप ना खाइ छै ये यहाँ एकर काम करे ना अपन चुपचाप काम न करा। जब हम देखे छी बैठ के तू से बनाबो जल्दी जल्दी। हे भुंजलावा निकाल दे भौजी। जना के ये नहीं बनावे के मन है त चुपचाप मुंह में टेप लगा के बैठू। बैठल आयल छै खाली अहाँ। कथी कह दू ये सुखरा जा न ताले आज फूक दे ना। हे हम आज फूक दू कथी छी हम एना कराही में लेबा लगा दे ना। हे छौरी तोहर लोल बट चली छौ लोले में लेबा लगा देबौ। काली सुखरा। हां हां भौजी आज फूक दियो ना। अच्छा फूक दै छी। ये बैठू मजाक कर छै के बात। अहाँ कल ओकरा रोकै छी ओनो अपना घर सब धंधा करी फूक देती त कथी छोड़ दियो आइल आइल ना त खाइते आई मार। भौजी कहती त सब चीज कर देबै। ओना में का देखले एकरा घर गेल त चूल्ही नीपै नीपब नहीं त कथी हमरा कन्या के तू ही नीप देबे मारे त तू छोड़ाबे आबे। हम कराबे त छोड़ाबे। सुखरा ई पर बजे हब कहियो ना एकरा काम कर के तू उठ के ओकरा छोड़ दू भौजी अपने दुनू के रख लेब। हां कते हल्ला करै छै तू जा भाई ई बीच में ई काग कहां से चल आइलै। साल चिंता है दिलेलिए त आब हमरा बेथी होती दैती तब माउ तो हम ही बेतीत होबै। बाप रे कतेक आदि लहसुन गमकी छै। चल लेलियो धाला फिलते। ये हाथ मटियाइलिए पहिले मटिया लेलिए कत तो ये बैठा ना त कहां देह में सटियाई छ। बैठा तू ओकरा बाबा लगन ओकरा बाबा रे तू आइले बैठ। नहीं हम तोला ले बैठबो। तू बैठ ना। नहीं तोला ले बैठबो। टाइ पर बैठै पा। हम तोला ले तोला पर बैठ। कोला में बैठबे। ये कूट लेलिए। ये कूटते छी कोनो सिलौट नहीं जहर हरा देबे सीधे त धाना कूटू ना। दुगो भुजला अब पीस जे भर भेजो ना किनका। नहीं गई गैया हे काका हे कथी बाजी का तू बउआ ला कहलिए बउआ ला। ए बुढ़वा बाबा पोता बाट का हो जैसे जब पंच मारी ना जे जैसे चल जाओ कहीं। हां करिया ओए बस सुनो छा दू गो तीन गो पीस पर है क्या ना। छोड़ू ना भौजी अहाँ प्रेम से पोता हमर छोट है ना बच्चा है। हां पोता त एखने जनम का सीधा पिकनिक मनाबे चल अइलै। ये उतर के बैठना बड भारी लगी टांग दुखा गेला। प्रेम से बनाए प्रेम से अहाँ के हाथ से खाए कोनो बात नहीं। आ मीट मसाला कनिका ज्यादा मार दिया। हाय चुप ना। ये भौजी हमरा बुझाय छेदिया बाबा मांस माछ खाय है के तखना कहि वैष्णव छे खैती त नहीं खैती खाइ छे। देखै छी खाल कई मांस मांस। रुक त ये असगरवा खाइ हबे यहाँ के बाबा माछ मछली है। ये खाइत रहत त वैष्णव होके ना सुगंध लेबे कैला। नहीं करू चिड़िया खा के बोला चिड़िया खा के रामो राम करू नहीं खाइ छी। गई माय गई क्योंकि करू नहीं खाइ त मांस मछली। आ ये असगरवा ई बुढ़वा नहीं खाइ मांस और त करुआ मीट केना बुझे है। राम राम कहै छै नहीं खाइ छी साफे ने वैष्णव छी पूरा वैष्णव। हे छोड़ छोड़ ओकर बात में कथी रहब। ये तो को देती अपनी कौन के सफा। आयो बुलवा आवो दिन ते थने लहथे दे दिए दे दिए। चुप ना ये हमले से मनाते थे नहीं रहो बुझ ले तो नहीं तो भगा दे तो दुनु कोई। आ तैनता दालवा लह पीने खाई भाई भैती वाला धल में। अरे चुप ना हला नहीं आ दाई नहीं तू तो हाल तो सब दिन से ई हमला तती त है दाई जे बुलबा आती दाल पीते ना त मुंह में त दांत हेबे न तले तैयो बुलबा त दांत ताइत अय्या हट ना रे हट ना ना हम हम टांग टूट गया अय्या। बाबू बाबू पातरी फाट के बताइते देब हम मिस्टेक से ढकला दे ये सुखरा केन के उठा के आनि लेली अहाँ ये ओला पिकनिक मनबे लाल से कि पटका पटकी करेला अहाँ सब। ए भौजी हम नहीं लैले इस सार के, इस सार तो हमरा असरुक तू ए खबरदार हमरा पोता के हाथ लगेले ए, दोस्त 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 दुनू गोरा खाए चाहे। ना तोला तोला देब हम बाबे ले लेबै तती ते हां उडो तारे ले बैठ हमर पोता दूटा पीस बाबा हाँ, वो ये धुलवा है धुलवा पर तू दब आ तू दब। चला ना तू तू दिया चल नहीं चला ना ना मौत काल नहीं। ना तू बैठ नहीं ले बैठ। देखो में लेकिन बड़ी गजब लगी माउस। बनैले है के सुनो ना हमरा ई वाला दे दे मी वाला। देखी रे हाथो पकतै आ कते गम करी दैया गई। भौजी के बनायल हमर फेवरेट, हम घरे चल हां जाइ। ये बैठले बैठले तो ढोवा दै छी अहाँ सब कम आ बैठ जाइ छी गाड़ी है। हे हम कहाँ कम देली, ई सार देले हमर डेढ़े सौ। ए, अब अभी तो मार पिटा कला झगड़ा नहीं करना देख जो गाली पली है मारू चढ़ा आ के। देखी छियै डेढ़ सौ देले आ गरिया के बोझ। आ ये बनैलिए हम सब चीज करलिए हम, अहाँ सब अपने में अपना लड़ाई कर छे खाए लागी। से कहियो ना राक्षस सब के बना लेल के त बड भारी बा। पैसा तो हम नहीं के रहल। मणिपुर वाली हमरा बुझाइ एते झोल उतार दियो। बड गम उतार दिया त नहीं फेर सबके बेसी बेसी खैती ना झोल नहीं के ठीक है। वाह, कन्या बड गम के छ हमरा त रहल नहीं जाइया। हमरा बुझाइ साँचो के खाइ छी बाबा। ये दिमाग न हबा बुढ़बा 10 बाजी कह देलक सब कोई के जे नहीं खाइ छी नहीं खाइ छी ते फसैन छी। ए, छौड़ा। सुने नहीं छियै कथि कहै एगो बात कहू त लोक बच्चा में नहीं खैने रहै या थोड़े ना बुढ़बा बच्चे से नहीं खैने है। हालो हम चुपे का के नहीं जानी है। बुढ़बा रह दियो भे गेली त लगा दू भौजी खा लै छी। ए, रुकू ना आ लगावे से पहले पानी नहीं पानी लावे जाय पड़त। पानी लावा हाँ। अहाँ चल जाती नहीं अस करवा जतै हम ना देबो आ चल जाओ। हम हां ए 100 रुपया फाजिल देले छी हम। सुनू ना अहाँ सब जाओ हम रखबारी क दै छी। नहीं उ खा जतै, उ खा जतै ओना ना होतै। अहीं चल जाओ ना। नहीं हमहू नहीं जाब। तू चल जा खा लेम तब तो कतरा नहीं खाइ छी सबसे बढ़िया सब गोरा चल। ऐना करू ई लइए के चलो। नहीं नहीं ये ना कर छी बुढ़वा त नहीं खाई है त ये ना कर छी बुढ़वा के राख दे जा सब के सब चलू। हमरा ककरो पे ना विश्वास नहीं होया बुढ़वा बाहे। बाबा ए यार नहीं बैठिया ध्यान दिया। चलो तो हम पूरा ये ध्यान के शुक्रा साथ बोला लो देखते चल हैं। लुया बैठू जाओ। हे बाबा ई अहीं जब बैठल रहू कौआ सब के रोमी हां हो त बौआ छुट्टियो नहीं आबे देबे तू सब जा ले। जाओ ए बैठो सब गोरा चलू एको गो ना रुके पड़लै। आ जाओ ना जब तक चल गेल ने दूर दूर कौन पीस खाओ कौन पीस नहीं सब तो चल गेली। रुक रुक पूरा काल में सार के ऐटी ताबे तक। हे मणिपुर वाली हमरा में ना सीधे लेग पीस वाला दियो। ये दूगो है ना एगो अहाँ के देब एगो एगो हमरा दे दे। बट वाला। वाट सुखरा अहाँ के हां हां आ हमर टंगरी। हां ये ए ओनी देखू ना बुढ़वा के। के दया के दया घुमा गए हबो गए दैया गए माय गए कराही पूरा खाली भ गेलै। बौआ कुत्ता चले चार पाँचटा चलि आयल कुत्ता जने युद्ध करते करते दूगो बूटी बचि गेलै। बाबा ते मुंह में कथी लागल है? भौजी उ कुत्ता दोसर नहीं बाबा उ कुत्ता। बाबा अहाँ कसगरुआ हाँ हमले बतला था देलो। हाँ हम नहीं कहियो बुआ रे भले था लेला हाँ भले था लेला। एकरा सबके बखरा में पड़ल ओ है। बाबू पेट देखियो ना अढ़ाई मन के भेल है। ढौआ देने छली बुढ़वा पोतो आधा ढौआ देने छली कहिया खेल के ए भगलै भगलै। गई दैया गा कराइयो लगा पाई गेलै बड़ी भाई आधा पैसा देने छली ओकर बाबा पूरा मांस खा गेलै आ जे ओ बचल खुचल छल से ई कोरीबा कराइयो लगा पाई गेलै। सब दलिद्रे सब ये दीदी। चलै छी। चलू।